फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लजवाब छी अहाँ, सच कहै छी सजनी लजवाब छी अहाँ। आइ शादीके पहिला दिन छी, तऽ पहिला दिन की होइ छै से पता यऽ अहाँके? हमरा? हाँ। उहुं। अरे सबटा हम बता देब ना। पहिला दिन सोहाग रात हेतै। तू जा। दुनू गोटा सोहाग रात खुशी खुशी मनेबै की? ओ बात तऽ ठीक छै। आ, अरे अरे। की बात? हाँ। हाय हाय। कथी आइ है? अहाँ लेकिन के आबि गेलै? आय के चाहो मरबै, के आबि गेलै देखा तऽ। आय जे समाज बस, कोन समाज छै गेलै? हैया आबै छियै, रुका ना, रुका ना, आबै छियै। हो भाई, रुका ना हो, केना ठक ठका देलक। आय है, की भेलै हो, की भेलै? समाज रुकल छौ 5 गो। समाज? हाँ। समाज की करे ला एली हन? तोरा पर के सब बिगड़ल छौ। हमरा पर क्या बिगड़तै? एहि दुआरे बिगड़ल छौ, तू भोज नहि ने खियेली, विवाह तऽ कऽ लेलही अपने मने। है कोना बर बराती के साथ हम बियाह केलहुँ से हम भोज भात दै लए जइयै? आँय? खाली खेनाइए जानै छी, समाज के खिलेनाइ नहि जानै छी। है कथी डर देलक छौ तोरा से। अरे कथी ने खेनाइ जानै छी? आँय? कथी ने? अरे जी सुनिए तऽ, इधर आइए आइए। कोनो हमरा बाप के श्राद्ध है जे हम भोज भात खियैयै? आँय? समाज अलग बात भेलै, विवाह की भेलै। छियै उ? आँय, जे तोरा सबके हम भोज भात खियैया बात करैया, कहाँ है समाज? हैया छै हम। कहाँ है? आइए तो डार्लिंग, आइए आइए। आप क्या बोल रहा है समाज सब देखते हैं। की हौ सरपंच बाबू, की कहै छियै अहाँ? की कहै छियै अहाँ से पूछै छै तू? ऐ रवा कहीं के रे, अरे विवाह जे कऽ लेलहिन, समाज के खोजलहिन एको बार? समाज के पुछलहिन? और अखन समाज के देख के कहै छी आर उनटले कि समाज की कहै छै? अरे की कहै के अहाँ के से पहिले इम्हर आउ न। अरे देखियो, समाज के हम तखनते पूछतियै जखन बर बराती के साथ हम बियाह करतियै, तब ये बर बराती दुआरे हम समाज के पूछतियै। हाँ तो वही। लेकिन एतऽ हम लव मैरिज केने छियै, लव मैरिज में हम समाज के किया हम पूछे ला जइयै? आँय? तो लव समाज हमर के, हमर बाप की दादा? फेर खबरदार। हाँ। यहाँ गलत बात बोल रहली हन। जन समाज नहीं छी तऽ अहाँ समाज में किया छी? समाज से निकल जाओ। अरे केना निकल जेबै, केना निकल जेबै? अहाँ सबके अरे एना में तऽ अहाँ गांव के मन बढ़ावा दऽ रहलियै। आइ अहाँ लव मैरिज कऽ के चलि एलियै, काल्हि केओ और केकरो और के बेटा जे छै लऽ एतै केकरो। एना में समाज के की वैल्यू छै यौ? हमरा में समाज में तऽ बिगड़तै। हे, समाज हमरा की कहलक हो? की कहलक? की कहलक? बियाह केलियै हम, घर में आनलियै हम, दुल्हन के खिएबै हम, हाँ, सब किछु प्रतिपाल हम करबै, ताहिमे समाज के हम तू किया कहै छी समाज की हमरा कहै एक ये एक साँझ के खोराकी दे समाज से तऽ हाइक देतौ गाँव। बात उल्टा बान बनवा देबो रौ, तू की बुझै वैसे छही? भी अहाँ कोन जाति से शादी के लिए, लड़की कतऽ के छै, ओकर की कुल खानदान छै, से तऽ अहाँ समाज के बतेबै ना। एना केना अहाँ कतऽ से लऽ एलियै भगा कऽ? कतऽ से उठा के लऽ एली, लऽ एली? देखियौ, हम क्लियर हम बता दै छी, जब अहाँ जाति वाला बात कहलियै तऽ हम सबटा बताइए दै छी। और वैसे भी दूसरा जाति है तऽ की भेलै, आखिर छियै तऽ इंसान न। है चुप कर, लबे लबे नहि बाजू। अरे इंसान इंसान छियै ने। छियै तऽ कतऽ घर अइयै अहाँके, कोन गाँव से छियै अहाँ से बाजू ने, एकर जाति के छियै? है हमर जाति के नहि है तऽ की भऽ गेलै? हैं? पर जाति है। अरे ओकरा से मोहब्बत किए हम बियाह किए। तोरे देखने में सबके धिया पुता सीखते रहो। अरे हाँ। सीखेगा तो सीखेगा। सीधे में तो पाती पाती दे बात, दे। सब की काम बुझै देखिए। छियै? समाज के औरी बतबी रे। बताएंगे हैं? नहीं। अरे झुनलाल उंगली बाबू, कटवा समाज दे हमको तोरा। क्या कर दिया? क्या कर लेगा? एक साँझ खाना खिलाता है समाज। खाना का बात। अरे भूखा रहेंगे तो ये कबर ये पूछेगा। बोलता है समाज क्या कर लगा, क्या करा तुमको पता है? क्या करे? तुमको डर जुर्माना लगवाएंगे, डर जुर्माना। ए भाई, और हमरा ज्यादा डर बोलो तो जुर्माना गांव से बाहर जाए। हाँ, भात चैन सब बर्बाद हो गाँव से। अरे नहीं खाब हम भोज, चलू और हम और पूछो। नहीं खाब भोज? भोज नहीं खाब तो घर में ताला बर्बाद। हाँ। घर में ताला। ए भाई कक्कर दम है, देख हमरा ले घर में तो। ताला मार देतै। तकरा तऽ हम बाजि देखा देबै हम। तोरा आब कथी कपार में फाड़ि देलियै तऽ रे फेर हमरा कहत। रे तोरा एहि समाज में रहे के छौ बता रहै छौ हमरा रहै तो के। जुर्माना दही सुनू जुर्माना दही 25,000 रुपया अरे कोन जुर्माना बाप के अलुआ ने देबै जुर्माना चलू ए चल। सुन रे लड़का अरे की कहै छ कतऽ जा कन्या के लके अरे घर में फैसला बैठ। सुनलहीन अरे पहला पहला दिन शादी के हुआ सुहाग रात नहीं मनाएंगे हम देख लिया झुनालाल जी देख परजात से अहाँके जे केला छै, हन जते शादी विवाह केना के लिए उ जे छन कका पूछथिन लेकिन लड़की के कुल खानदान के बारे में जे छै हम लेडीज छी हम उनका से पूछबै अरे आप की पूछताछ होते जेकरा रखे के है जेकरा जे शादी केलकै ओ ना जानते त ई सब किया पूछते ए, पूछतै पूछतै हिनका अरे फर्ज एना बोले केना? छै एना में तऽ समाज में जे छै समाज के कोई वैल्यूए नहीं छै मान लिया आइ अहाँ कऽ के चलि एलियै काल्हि हो कऽ हमर बच्चा बिगड़ि जायत एना में समाज के किछु वैल्यू छै ये किछु चश्मा value वाली नहि छै। ये बोली पर कंट्रोल करू अहाँ के रे पूछना तू बोली पे कंट्रोल के कर पूछना हार बुझले रे तू बोली पे हमर कंट्रोल घर में कर चारा पेट फुला दियर सबला पेट कर छी हां हां अहाँ के छियै हमर के छी कहै छी देखियौ। और अथी करै छै रे हद से ज्यादा गुजर रहल है नामो से अच्छा करबा अरे एखन किछु कांड भऽ छोड़ बात, जेतै हमरा बाबू के तऽ नाम भेल। समाज के खोजत। हमर तऽ नाम चुनालाल भेलै ना हम भेजे छै ओतो करबा हे तऽ बाप के नाम तऽ तोर तू बाप बाप के बेटा, तोर बेटा, बाप के नाम नहि ले नहि सीधे भाई के बाप धाँसि देबऽ हम तो देखबे ही तू बाप करैया हाँ लड़का पहले जवाब दे पहले तू परजा से सीधे शादी भेजे कर है फाड़ देबो रे। तो दुगुना पैसा लगता 50,000 रुपया अगर अपन जात में कहता भाग के कहता तो 25,000 लेती हो परजात से के हल 25,000 और ऊपर से लेवो 50,000 रुपया जल्दी ला देम जुर्माना कथी के तब पैसा? समाज में रह देबो अरे नहीं तो समाज से बहिष्कार करबो कथी के पैसा देते हिनका सबके कथी के पैसा अहाँ सब जे ई जुर्माना, ई जे काम तकर के लिए पैसा हम। जे छै जुर्माना भरे पड़त हाँ आ नहीं तऽ समाज के पैर पकड़ के अच्छा शादी करना की जुर्म छै जुर्म छै शादी करना माना ई जुलुम नहीं छै शादी बियाह के नहीं करे छै के नहीं करे शादी बियाह करै छै लेकिन मान मर्यादा से मान मर्यादा से रह समझ के करे छै शादी मान मर्यादा से करे कथी करे हमर बाप नहीं या जिंदा कथी नहीं करे छै मैं नहीं या जिंदा तो हम अपना मन से करब नहीं अरे समाज जिंदा छै ना समाज से पूछथिन हाँ, तऽ समाज हमरा विवाह बियाह करे के छै तऽ समाज समाज के अपना बाप के देतै हमरा ना देतै अपना ना अरे झूलालाल बउआ मानलिए कि अहाँ समाज, समाज। माँ नहीं है बाबूजी नहीं है लेकिन अहाँ भी सर के बाप मरल तऽ सब गाँव घर के लोग सब आयल समाज सब आयल कल के बउआ किया कानै छै आँय बाप के बदला बाप छियो मैं मरल तऽ सब मौगी सब आयल चल भरोसा दिला बउआ नहीं कान मैं के बदला मैं अरे छियो एकदम- आ बहू नहीं छलै एको दिन आयल कोई समाज कहले से बहू नहीं बउआ एक दिन हमरा तोर पर बंद कोई तोर पर बंद रे हां जब नहीं बने है अपने से खेल के त किया रुका बदलावे छथिन सीधे बस के गैर फाड़ दो मारे दो बाजा की कद बोले बेसी बात आके की बुझे छी फाड़ ओए, फाड़ सीधे तोरा फाड़ दो फाड़ देंगे तोरा फाड़ फाड़ दो देंगे। खाली तोरा छोड़ फाड़ दियो देबो ना एक तऽ गलती करे छौ ऊपर से गलती कऽ देबै तू साथ अरे आइ काल्हि के बाल बच्चा के कते खून गरम रहे छै अरे गलती माने ला नहीं तैयार छै कहू तऽ अरे मानते किया न मानते एकरा घर में ताला बंद कर दै छियै ई मानते गलती मान ले समाज में गलती एना नहीं चले है हमारा समाज में ना नहीं सही बात चले छै तो दूसरा गांव में मगर एहि गांव में नहीं चले छै बुझली ना एहि गांव के काज है कायदा कानून छै अरे एहि गांव में शादी विवाह होइ छै तऽ धूमधाम से होइ छै हमर सलाह मानू तऽ समाज के जे छै प्यार पकड़ लिअ अपना गलती मान लिअ अरे रहब तऽ सब एके समाज में ना गलती तऽ केलियै अहाँ अब अहें कहियो 50,000 रुपया कहै समाज दै लए हम कतऽ से देबै अरे हम कमाइ खटाइ छी अरे अखन समाज तऽ अहिना कहै छै तऽ देखी 50,000 आयल रहै छियौ कि सबक सीखते आने वाला पीढ़ी सबक सीखते ई जे कदम उठावे छै एक बार 10 बार सोचते कि हम कौन सा कदम उठा रहली हन ताहि दुआरे नहि छियौ अथी करे कहि रहल यऽ आ वैसे भी समाज थोड़े ने केकरो गलत सोचे छै नीके सोचि रहल यऽ बुझलियै बउआ राजू हाँ, हाँ। मुंह की देख ताला मारा जा ठीक, हम ताला मारा मारब। ताला जा एना ना सुधर केना केना ताला मारि देतै मारे ताला कोनो बाते ने भेलै तऽ ताला मारा ताला मार ताला है नहि राख कथी जाइ छै बीच में नहि हट जा भऽ गेलै फैसला ये ये कनि कहियो तऽ अहाँ अपने से अरे बौआ। अपने से के भौजी कहियो तहन की सोचे छी हम तऽ मुँहे से न समझाब अहाँ गलती मान लियौ सब किछु क्लियर छै नहीं गलती मान रहल यऽ हमरा सबके जैसे काका, पानी सर से ताला ऊपर मरा चढ़ा गेलै रहल यऽ। जुर्माना भैया ना केना गलती हम मानि लिअ गलती करबै तब ने गलती मानबै आँय। गलती केना केना मानबी मानबी ही गलती माने पड़तो तोरा नहीं मानबी तऽ छोड़बौ नहीं से कहि देलियौ हम उपाय चलो चलो एकर मतलब बियाह करना गुनाह गुनाह है बियाह गुनाह करना नहीं छै मगर समाज से पूछतीन कि ई लड़की हमरा पसंद या एकरा से विवाह करे के छै चल ताला मार देली ना। हाँ, ताला मारि देलियै। जुर्माना देते, चाबी लऽ कऽ जेतै। अरे, चल। हम सब जुर्माना लऽ जाइ है, चाबी लऽ कऽ जाइ है। आइकाल्हि के लोक जे होइ छै, गलती माने तक नहि तैयार। या। यौ हे, बुझियौ बुझियौ, सब सत्यानाश भऽ गेलै। कते मनमे ललसा छल लागल कि अहाँ से हम प्यार केलहुँ, अहेँ से बियाह करबै। हम की जाने गेलियै कि समाज सब एना दबदबा देतै। आँय? अब कहाँ रहबे? अब घरमे ताला मारि देलकै, कतऽ रहबै? हम तऽ कहै छी कि गलती मानि लिअ जाके। आँय, किया तऽ गलती केलियै तऽ गलती मानबै ने। जब समाजमे ई कुरीति छेबे नहि छै भाइके बियाह करनाइ, तऽ कथी लए हमहूँ अथी करियै, तब बतियैयै? तो पहले क्या खेली? ता पहले दिमाग नहीं रहे? हम तऽ कहलियै कि तब बतियेबै, नहि मारतै ताला चाबी कम से कम। हाँ, तब तो बतियेबै। तब बैठ के बतियाइत रहू ओतऽ। बुझियौ। दिमाग खराब है। मारबै। आँय, अहाँ सब की देखै छियै? सब्सक्राइबर बाबू, की देखै छियै? आँय यो, गलती केलियै तऽ ओहिके तऽ परिणाम मिलबाक चाही ने। हमे मिल गेलै हमरा परिणाम। भाइके जे बियाह केलियै, देखलियै समाज सब हमरा दुर्छी दुर्छी कऽ देलक आ घरमे ताला मारि के चलि गेलै आ जुर्माना 50,000 रुपैआ बान्हि देलकै। आँय यौ सरकार, जे गलती हम केलहुँ, भागि पड़ाके बियाह केलहुँ, ओ गलती अहाँ सब नहि करब, नहि तऽ अहिना अहूँ सबके समाजमे करत। अहिना जुर्माना बान्हि देत 50,000 रुपैआ आ घरमे ताला मारि देत। आँय, जब तक देबै नहि तब तक चाभी देत नहि। जुर्माना 1 रुपैआ रहै चाहे 50 रुपैआ रहै, लेकिन जुर्माना जुर्माना भेलै। तऽ एहन गलती कखनो नहि करब, भागि पड़ाके नहि बियाह शादी करब। 10 गो समाजके सब जब राजी रहतै, ताहिके हिसाबसँ शादी विवाह करबै तऽ अहाँके सम्मान मिलत, आ ओना भागि पड़ाके करबै तऽ एनाहिते अपमान मिलत।